नमस्कार मित्र, हम डॉक्टर रोशनी झा अहाँ सबके मैथिली विथ रोशनी चैनलमे स्वागत करै छी। आइ जे छै से हम ललका रसगुल्ला बना रहलियै यऽ, एकरा गुलाब जामुन लोक कहै छै। तऽ देखियौ, हमर ललका रसगुल्ला जे छै से फड़कि रहल छै। ई एना छै जे गिट्सके बाजारसँ आनि कऽ आ ओकरा जे छै से दूधमे सानि दियौ या पानिमे सानि दियौ, जाहिमे हुए ताहिमे सानि कऽ आ ओकरा जे छै से गोल गोल बना दियौ। आओर ओहिके संग हुए तऽ खोआ सेहो दऽ दै छै, इलायचीके डस्ट दऽ दियौ, बहुत नीक हैत खाइमे। तऽ आइ जे छै से सएह देखै छियै, हमहूँ जे छै से गोल गोल तैयार केलियै यए। तऽ किछु जे छै ओ छना रहल छी। तऽ हम तऽ तेलेके यूज करै छियै, चाहे ओ फॉर्च्यून रहै या पहलवान ब्राण्ड रहै, जे रहै ओकरे यूज करै छी। तऽ देख सकै छी अहाँसभ। तऽ आइ जे छै से छुट्टीके दिन रहै छै तऽ ईसभ बना लै छियै हम। तऽ देखियौ, अहूँ सभके देखाबै छी गुलाब जामुन रेसिपी। अहाँ जरूर कहब हमरा जे अहाँ सभके केहन लागैए गुलाब जामुनके रेसिपी, या हम आओर कोनो जे रेसिपी अहाँ सभके देखबै छी से अहाँके केहन लगैए, हमरा जरूर कहब। हमरा अहाँके लाइक कमेन्टके इन्तजार रहैए। ठीक छै, तऽ एकरा सब्सक्राइब सेहो कऽ देबै। आ जँ अहाँ सभके पढ़ैवला वीडियो चाही तऽ हमरा सेहो कमेन्ट कऽ कऽ कहब, किएकि पढ़ैवलाके संख्या आइ काल्हि कम देखै छियनि, तेँ हम ईसभ वीडियो देबऽ लगलियै। तऽ ठीक छै, जे छै से बाय बाय, फेर हम मिलै छी नेक्स्ट वीडियोमे।